देखियौ, ई छै सोया चाप आ ई चीज अहाँके एहन छै जे अहाँके मीट माछ नहि खाइ छथि, ओ बना कऽ खेथिन तऽ मीटे सनके स्वाद बुझेतनि। तऽ ई सोया चाप आइ हम बनबऽ जाइ छी। तऽ आब हम केना बनबै छी से अहाँ सबके देखा दै छी। तऽ आब हम पहिने एहिमे प्याजके पूरा काटि छिलका हटा दै छियै काटि कऽ। आब घसै छियै। आब प्याज घसि देलियै, आब टमाटर घसै छियै। आब घसि कऽ तैयार कऽ देलियै दुनू चीज। आब हम एहिके तैयारी करै छी सोया चापके। एकरा एहिमे किआ ई अहाँके कमजोर रहै छै तऽ टूटऽ लगै छै, तऽ आरामसँ एकरा घिचबै। आब एकरा हम लकड़ी निकालि देलियै। आब एकरा हम कटै छियै। एकरा छोटे छोटे टुकड़ा काटि देबै। आब काटि कऽ तैयार कऽ देलियै। आब एकरा हम बनबै छियै। आब गैसपर लोहिया चढ़बै छियै। आब ई गरम भऽ जेतै तहन एहिमे तेल देबै। आब तेल दै छियै। आब एकरा छनबै। आब निकालै छियै। तेल छै एहिमे, आओर तेल हम दै छियै। ओ तेल छलै, हम छनने छलियै सोया चाप, से तेल छलै ओहिमे। आब गरम होबऽ दै छियै। आब गरम भऽ गेलै। आब एहिमे जीर दै छियै। आब हींग दै छियै। तेजपात दऽ देबै। प्याज दऽ दै छियै। एकरा थोड़े काल तक भूजऽ देबै। ताबे तऽ हम अहाँके इम्हर आद आ मिरचाइके कुटि लै छी। इम्हर आब प्याज भुजा गेल। आब एकरा दै छियै। कूकरमे खसा देलियै। आब एकरा मिला दै छियै। आब एहिमे मसाला सब दै छियै। आब हरैद दै छियै। आब नून दै छियै। आब धन्नीके बुकनी दै छियै। आब मिरचाइके बुकनी दै छियै। आब एकरा मिला दियौ। आब ई टमाटर दऽ दै छियै। आब एकरा बढ़िआँसँ मिलऽ दियौ। आधा मिनट तक भूजऽ देबै। आब ई अहाँके भुजा गेलै, देखियौ। आब एहिमे हम गरम मसाला दै छियै। अपना अन्जादसँ मसाला दऽ देबै। तऽ देखियौ, एतेक मसाला तऽ सभ सब्जीमे दै छै, तऽ ओ देबे केलियै। आब अलगसँ हम दै छियै एहिमे अहाँके चाट मसाला, पनीर मसाला। आब एकरा मिला दियौ। आब दै छियै एहिमे आद आ मिरचाइ जे हम पीस कऽ रखने छलियै, फेर मिला देबै। आब एहिमे पानि दऽ दियौ। आब एकरा पानि दऽ कऽ मिला दियौ। कूकरके बन्द कऽ दै छी। आब एकरा 3 सीटी लगा देबै, तखन एहिमे नीकसँ सिद्ध भऽ जायत। भऽ गेलै, गैस बन्द कऽ देलियै। आब एकरा छौंकै छियै। तेल दै छियै, जीर देबै एहिमे। तेल आ जीरसँ एकरा छौंक दै छियै। आब एकरा जरा दै छियै। आब एकरा जरा दै छियै। जरि गेलै। आब छौंक देलियै। आब ई बनि गेलै। मिला देलियै। देखियौ, आब कते नीक लगै छै। एकर रंगे रूप देख कऽ लगै छै बहुत सुन्दर, बहुत नीक भऽ गेलै। आब एकरा कूकर बन्द कऽ दै छियै। ई वीडियो देखऽके लेल धन्यवाद।